दुनू आदमी चल कहीं दूर भागि चलै छी। हम पाइ कौड़ी नहि लेके तू ले ली। पाइ कौड़ी छोड़ ना, कर व्यवस्था भऽ जेतै। नहि होतै तऽ ई हनुमान एहन एकरे बनक धऽ देबै, भरना धऽ देबै। एहि रास्ते निकल गाँव में। हाँ। ले जो। चल चल, इहे इहे निकल चलै छी। ओ बने बाबा खरही कटाओला वृंदावन रोपल बीटा बाँस हो ओही बाटे छारब। हमरा सहेली के यहाँ ना शिव चर्चा होइ छै तऽ जाइ छी, कनि देर में चलि अबू की? पगला आर गेली हन? शिव चर्चा में हम जैबै कि आब तोरा जाय वाला उमेर छौ? धिया पुता जाइ छै शिव चर्चा में? जे पहिने हाँ? पहिने ओकरा ओतऽ शिव चर्चा होइ छै तऽ कहलकै तू अइहे लाली के। हम कोनो अच्छा कोनो शिव चर्चा में नहि तोरा जाय के छौ। चुपचाप घर के काम काज देख आ पढ़ाई लिखाई देख। ओहिके बाद जे छै से एखन बहुत उमर छौ। शिव चर्चा में जइहे, सत्संग करिहे, सब चीज करे के एखन बहुत उमर छै। एखन तोरा नहि उमर बर्तन भए तऽ गेलौ। माजे देलियौ, भानस के बेर छै जे कऽ दियौ। भानस के बेर नहि छै तऽ आओर छै ने काम? हैं जो गहूम फटक पिसबै ला देबै। ए हमरा तबे हम एने कऽ लै छियै, जो ने गे। हमरा से नहि आबू तऽ कऽ देबै। कतौ नहि जायके छौ। एगो बात तू पता छौ? की? जे छोट गो रही तऽ जेने तेने घूमे लए गेली रहे। ना अब बड़ भऽ गेलियै तऽ की हमरा सिंग उगि गेलैया? हँ, रामपुर वाली काकी की कहै छलै? काल्हि गोबर लऽ कऽ जाइ छलियै तऽ की कहै छलै? खेत से जानै छलियै, खेतमे भेटलै तऽ की कहै छै? कहै छलै, आइये ललमुनिया कनिया, अहाँ केहन छियै से बेटीके काबूमे नहि रखै छै। हम कहलियै, ये की कहै छथिन माय? आ तऽ ठीके कहै छियौ। ना तऽ एक दिन महीना एक ओकरा दिना- बुढ़बा के मारला भेलैया ने, ओकरा मुँह में हेक देलियै। देखी, ई बात तू किया बाजै छी गे? कहलकै जे कहियो जे लिया ऊपर प्यार हतौ भर ने गाँव के बेटी चुगली के करैत रहै बुझी। श्रीरामपुर वाली गे, ओ ठीके नहि कहलकै। जो घर जो, घर जो, एना हाय घर जो। नहि जेबै शिव चर्चा में तऽ वहाँ से नहि बचतै गे। नहि बचतै तऽ कथी का दालि गलि जेतै कि खाना तोहर बंद भऽ जेतौ? हाँ, की दालि गलै छै? हम कइने देर में आबै। एको देर में जाइ छौ से छौ तऽ काल्हि खुना एतै हम शिव चर्चा करा लेबै। ओ कथी छै? आनबै जे छै अथी आनबै, मिश्री आनबै आ ओ बादाम सब आनि लेबै, फल फूल सब आनि लेबै, एतै करा देबो तोरा। शिव चर्चे नहि करैके देखैके छौ। बुढ़िया कतौ नहि जाय गै माय गै माय, ठीक हो रामपुर वाली काकी कहलकै आ सब हमरा अथी होइ छै, काई छोड़िया तऽ बाते नहि मानै छै। गै नहि घुरबी गै, लेकिन आइ एते पाँति पाँति के हम दागि दै छियै। बहुत दिन गेला। अरे भौजी, ए। की भेल? कैला टोकि देलियै? हमरे घर पर जाइ छलियै। अहाँ घर पर कथी ला जेबै यौ? अच्छा, टोला पर से बड़की चाची फोन कऽ मतलब आइयो हमरा निराशे घुमेबे के मतलब? निराश घुमेबै केहन बात कहै छियै यौ? एक सप्ताह पहिलू गेल रही तऽ अच्छा। कहलियै छल कि बौआ होइ है पैसा तऽ दऽ देब। हाँ। बताउ तऽ अहाँके बहिन के बियाह के कते महीना भऽ गेलै, क्या साल? ओ तऽ सुनू ने, बहिन के बियाह भऽ गेलै तऽ हम घर लऽ कऽ भागि गेलियै एहिठिन, सब बहिने एहिठिन बास लऽ लेलियै। कते कहाँ रहै कथी छै घर लऽ के भागि गेलियै आ हम? कि एही गाँव में हम रहै छियै। लेकिन से जे पहिले मन कहू। से अहाँ पैसा हमरा से लेलियै बहिन के बियाह लए, हाँ। वएह मन से देबै ना? जत देबै कहिया ने, की कहलहुँ हन कहियो जे नहि देबै लऽ कऽ? लेकिन सुनू, बहिन के देखै छियै हमरा तऽ माँ नहि छै, हँ? हाँ। आ नहि हमर पापा छथिन। तऽ अहें माय बाप सुनू भेलियै ना? तऽ हमही माय बाप भेलियै तऽ ओकर बियाह में तऽ टोटल खर्चा हमरे ने लगलै या। हाँ। तऽ एहि दुआरे की बुझियौ, बेटी के बियाह जे करितियै से बुझियौ हम ओकरे बेटी के बियाह, वएह बेटी के बियाह केलियै से पहिले कहू तऽ ताहि के लऽ कऽ नहि देली हन पैसा। होइ छै अरे तऽ पैसा हम बेटी व्यवस्था के बियाह करै के छियै लिए ना। चाहे उ बहिन के बियाह के लिए, बात एक के, लेकिन हमरा ओहि सबसे नहीं ना माने मतलब, हम तो पैसा देली, पैसा हमरा चाहिए। तऽ से हम कहली हन जे अहाँके नहि देब, अहाँके रिश्ता फरियली हन कि अपना अपन भऽ कऽ अहाँके कहली हन से पहिले कहू नहि? सब दिन एनाहिते जे हमरा घुमेबै तऽ फेर हमरो अगलो काम करे के रहै। सब दिन अहाँके नहि घुमायब, चाहे हमरा एते दिन अहाँ रुकली। हाँ। बुझलियै? तऽ आओर अहाँ एक महीना रुकू, बुझलियै? सबके कर्जा दऽ देलियै हन, आब एकटा अहाँके कर्जा बाकी हमर अछि। कनियो ओहि दिन कहै छलै, कहाँ दुना अहाँ कहने रहियै कि एक डेढ़ महीना में दऽ देबै, आ फेर एक महीना के टाइम। सुनू, एक डेढ़ महीना के नाम नहि, एक महीना के लिए ने डेट, एक महीना के डेट लिए। दोसर आदमी के पैसा दऽ देलियै, बुझलियै? हाँ। अहूँके कर्जा लेने छी, ओकरो बहिने बियाह में कर्जा लेने रही, तऽ ककरो अहाँके दी कि ओकरा दी, ककरो तऽ कर्जा सटबै के हमरा छै कि ने, से पहिले कहू। तऽ देखियौ एक भौजी, महीना में लऽ एक कऽ दऽ महीना देब के लिए अहाँके। तऽ एक महीना में हमरा देबे टा करबै। अहाँके ऊपर की दिया देने है? हाँ। ओकरो देने रहे, ओकर बाप के गोड़ टूटल रहे तऽ ओ हमरे से लेने रहे। अच्छा। अभी तऽ घरे पर है। के? अहाँके बड़की दिया दे। तऽ घर पर नहि रहत तऽ कतऽ चलि अच्छा, जेतै? ओकरा से से पहिले पहिले कहू कनि ने। हिसाब किताब। हाँ तऽ दऽ देब लऽ कऽ, बेमानी नहि ककरो कर। कोशिश करना वादा कभी न करना, वादा तो टूट जाता। नहि, सब दिन हमरा भेट अबै छी तऽ ठाढ़ कऽ दै छै, अपने पाछाँ रहि जाइ छी कतऽ ने कतऽ। आ गेलियो। की भेलो? बेटा से पहिले तू हमर मूड ऑफ कऽ दै छै। अरे मूड नहि ऑफ भेलो, आ मूड ऑफ कऽ देली तऽ फेर मूड बनाइयो देबो ना। एक तऽ चंडालनी हमर माय छै जे बाप रे बाप अंगना से निकलऽ नहि दै छै। मालूम छौ की बात केलियै? कि हमरा दोस्तिनी के घरमे शिव चर्चा छै। एते बड़का झूठ बजलियै। गोर लगै छियै शिव जी। छोड़, हटा ना, कोनो बहाना बना के एलही ना हमरा से मिले ले। हाँ। आँय? सुन, कहिया तक एना भेटैत रहबी, कही ना तो। कहिया तक भेटबै? तू जहिया तक कभी तहिया तक। तू अगर कभी अखनी तू हमरा लऽ के चल तऽ लऽ के तोरा चलि जेबो। एते जल्दी नहि छै, सुन ने। की? कहलियौ कहीं हमरा बीच मझधारमे छोड़ तऽ नहि देबही कहियो? पागल छी, मरि जेबो लेकिन तोरा कभी भी साथ छोड़ि नहि सकै छी, बुझलियै ने? साथ जिए मरैके कसम खेने छियौ। आ छोड़ि देबही ने तऽ अखन तक तऽ तोरा घरे नहि गेलियौ हँ। मुसमरा दबाइ लेबौ आ तोरा घरे जाके खा के सुति रहबौ। नहि, एहन नहि बोल, एहन नहि बोल। मरतौ तोहर दुश्मन। प्यार के लिए मरही ला की साथ जिए ला, साथ मरे ला। जब तो नहि भेटबै तऽ की करबै? मरऽ के अलावे हमरा लग किछो नहि बचतै। देखी, एना मायूस रहबी तऽ हमरा बड़ा गुस्सा आबैत रहै। एक तऽ केना केना कऽ के भेट अबै छी तोरा से, आइ भेट लेली तब काल के टेंशन छै कि काल माय से हम की झूठ बजबै। आब भऽ गेलै, ई सब बात नहीं बोल, ठीक है? अब प्यार मोहब्बत कर की आप कम से कम मुस्कुरा दी। कनी हंसियौ न सजनी गुलाब कहैये, कनी हंसियौ न सजनी गुलाब कहैये, फूल झरि झरि का ये फूल झरि झरि कऽ अहाँसँ सवाल करैए, कनी हँसियौ न सजनी गुलाब कहैए, कनी हँसियौ न सजनी गुलाब कहैए। आब तऽ हँसि दियौ। आँय, अरे अहाँ टेंशन नहि लू, बुझलियै ने? हम अहाँके लिए बनल छियै, अहाँ हमरा लिए बनल छियै। दुनियाके ताकत कोइ भी चाहते नहि कि हमरा अहाँके अलग करे, ई भऽ नहि सकै। हम तऽ मरि जायब लेकिन अहाँके कहियो धोखा की हम मतलब कि छोड़ऽके लेल सोचियो नहि सकै छी। सचमे? हाँ। खाउ तऽ हमर लेकिन- कसम। अहाँ क्रिया कहै छी, लेकिन हमरा हमेशा डर होइत रहैया। डर हमरो होइत रहै कियाकि कभी कभी। लड़का सबके देखै छी, लड़कीके यूज कऽ लेलक, प्यार मोहब्बतके जालमे फंसा लेलक, जब ओकरा सहारे ओ यादके सहारे जियऽ लागल तऽ ओकरा छोड़ दै छै। एहन कोनो बात नहीं है, हर लड़का एक तरह से नहीं हुए, हर लड़का के सोच एक जैसा नहीं हुई है। हाँ। सबके सोच अलग अलग हुई है। इहो की बात छै। तऽ एहन लड़का में से हम नहीं छी, हम साथ जियब साथ मरब। हँ, से तऽ हमरा भरोसा यऽ अहाँपर। ठीक है, तऽ जाओ, काल्हि खुना फेर भेंट करब की? जल्दी चलि आयब, कियाकि हम घरसँ निकलै छी आधे घंटाके टाइम लेके। अच्छा। एतऽ 2 घंटा रुकि जाइ छी ने हाँ। तऽ माय हमर बजैत रहै तऽ छै। ठीक है, अहाँ से पहले हम पहुँचल रहब। और कुछ? पक्का ने? पक्का। ठीक है, ठीक है, बाय। देखिए, कथी लए बजेलखिन हमरा? लाली के माँ, हे लाली के माँ। हाँ काका, गोर लगै छियनि। खूब खुश रह। की हाल चाल? हाँ, ठीके छै। ठीक छै। कथी लए बजेलहुँ? बैठथिन ने। नहि नहि, बैसबै नहि। बैठथिन, बैठथिन, कहै छियनि। आँय? बैठथिन ने। बैसियै? हाँ हाँ। एहन कोन बात छै? की भेलै? की कहै छ? कहलियनि की काका, जानै छथिन जे हिनकर भतीजा तऽ परदेशमे रहै छै। हँ हँ, से तऽ बुझल। विदेशमे रहै ठीक छथिन। ठाक छै ने? हँ, विदेशमे छै, तऽ विदेशमे तऽ जानिते छथिन जे टाइम पुरतै तखने अयतै। हँ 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 तऽ उएह फोन केने रहथिन जे हमरा आब टाइम पुरैए वाला छै, एक आध महीनामे आबि जेबै। आ फेर जैथिन, अयथिन आ फेर जैथिन तऽ फेर 3 सालके बादे, 2 सालके बादे एथिन। तऽ अहेँ तऽ कहलखिन कि जे घंटी काकाके कहबै जे लाली लए कोनो एगो नीक रिश्ता हेतै लड़का तऽ। अच्छा, बियाह करबा? हँ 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 के नीक घर बर होय, केन पढ़ल लिखल होय आ केन सस्ता सुविधामे भऽ जाय तऽ देख। बेटी वाला तऽ चाहिते रहै छै जे कनि सस्ता सुविस्तामे भऽ जाय। आब आइ काल्हि नहि बुझै छै? हँ हँ, लड़का वाला के कोनो औकात नहि रहै छै, किछु नहि रहै छै, लेकिन हेतै के मुँह नहि रहै छै। छै ने, लेकिन समय साल नहि ठीक छै। आब इएह कथिन काका जे बाप रहै छै परदेशमे। कतऽ तक पढ़ल छ? हमर बेटी? हँ। ग्रेजुएशन केने छै। ग्रेजुएशन केने छै? हँ, देखै छियै हुनका, ओकरा पढ़ैके खातिर हमर घर दुआर एकटा सबटा। बात हम कहबा, हमरा किछु किछु सुनोमे आयल हँ। कथी? बुझला, खराप नहि मानी हम। की? बेटीके बड्ड छूट दऽ देने छ, बुझला ने? नहि, पढ़ै लिखै वाला छलै तऽ की करियै, कोचिंग कॉलेज ठीक छै, सबटा ठीक जाइ छै। छलै। पढ़नाइ लिखनाइ कोनो खराब बात नहि छै। तऽ की बात हँ, सुनलखिन? लेकिन ओहिके संग संग जे छै ने, हमेशा जे छै से लड़की पर ध्यान राखल जाइ छै। हम देखै छियै, ओहि अङ्गना, ओहि अङ्गना, ओहि अङ्गना, अहिना अहिना कऽ कऽ जे छै ने, बेटी सबके मोन कने बढ़ि जाइ लेकिन छै। माय पितियान छै का, चाची उची भौजी आर लगतै अरे तऽ ओ ओतै बात चलि जाइ हम छै। बुझलियै, लेकिन ओहि सब पर कने जे छै कंट्रोल केने रह। हँ, तऽ काका, ओहि सब पर हम कंट्रोल अच्छा, करबै। ठीक। लेकिन एकटा नीक रिश्ता देखथिन हमरा बेटी। बेटी एके गो माय बाप के नहि होइ छै, समाजो के छै, 10 के बेटी होइ एकटा छै। बात और कहल। कथी? खर्चा कते तक में कऽ लेबै? खर्चा कथी करबै? जे बेटी के जे होइ छै सामान सब से सब माय गे। देबे करबै। आ ओहिके बाद एकटा मोटरसाइकिल तऽ छेबे कर देबे करबै। अच्छा अच्छा। आ की बौआ की हाल चाल ठीक छहक ना? लड़का के एकटा गला में चैन देबै। हाँ हाँ हाँ। इएह सब देबै। वएह घरेलू जे सामान सब छै, कुर्सी टेबुल पलंग फलां चिल्लां इएह सब आ देबहक। जे हेतै से गिनती में कहथिन, ओते तऽ नहि हेतै, बहुत हेतै तऽ 1-आध लाख गिनती दऽ देबै, एहिसँ ज्यादा तऽ हम नहि सकै। अच्छा अच्छा अच्छा, एकटा लड़का हमरा नजर में छै, हम बात करै लेकिन छी। लड़का के नहीं बढ़िया से कोठा वाला घर के नहि, पढ़ल अरे लिखल के जब नहीं अथी। हमरा पर छोड़ि देला हत, हम नीके लड़का करबै ने। हाँ, हाँ। अच्छा ठीक छै, ठीक छै, ठीक। चलै छी। देखै छी ककर अगुवैती करै छै? केकर अगौती करै छै? तू केकर करबै? तोरे ने कहै छी। देखै छी केहन केहन आदमी सब आबै छथिन। की कहलखिन अखन घंटियो काका आबि कऽ जे बेटी बेटी कतऽ तक तोहर पढ़ल छियौ, छौ? बेटी तोहर छियौ कि घंटी काका के? देखी, हमर छी तऽ हमरे ने पूछतै। कहलकै कतऽ तक पढ़ल तोरा लिखल छै कहि तऽ देलियै कि कहलियै अखन हम 2 साल बियाह नहि करबौ, ताहिमे जबरदस्ती बियाह के लेल जे बात पागल करऽ भऽ गेलै कोन हँ। जरूरी छौ? पगला गेलै हँ तू? अखन पुछलखिन जे कतऽ, तऽ हम कहलियै ग्रेजुएशन पढ़ल छथि। ओहिके बाद कहलियै जे रिश्ताके लेल देखै लए बाप फोन केलकै, विदेशमे रहै छौ तऽ बापके तऽ रहै छै लग। तो बाबू के कान भरैत होबी। देखी बुझले? आगे फेर जे जैती तऽ 3 साल जेतै, 3 साल तू कुमारे रहबी तऽ की भऽ जेतै? आँय? की भऽ जेतै? नहि, समय साल नहि नीक छै तोरा। हम एहि बेर नहि लगन जानै तोरा। छियौ किछु। देखी, बियाह शादी के बात करै छै तऽ तो बुझिए, हम अखन 2-3 साल बियाह नहि करबौ, बाद बाकी आगे तू अगर बात चलेबे तऽ तू भोगिए अपन। मरी जाय, केना बोलि रहल छै लाली? एने सुन तऽ, तू एना के की हो मंगल भैया? की कालू, की हाल समाचार? हमर तऽ हाल समाचार ठीक है, आ तोर तऽ दिन हमरो से से ठीक होता ने। ठीक केना नहि रहते? और रहबाको चाही। कुमार बात छै ने। कुमार बार छियै तऽ बियाह नहि कहऽ या बियाह इधर किया उधर करबै? करै छहक। बियाह किया करबै? काहे हाँ, कि कहावत किया में करबै कि अगल बियाह? बगल खाओ ढेरी तर नहीं जाओ की। वएह अगल बगल खाइ छै ने। हमरा कनिया कहै छै तऽ हमरा तऽ विश्वास नहि हुए। काल्हि हमर बेटा आबै छलै तऽ तोरा आ ओ ललिया के देखलका छल कहाँ गाछीमे। हे, ई की बजै छ रे? हाँ, हम बुझै छलै तोरा खराब लगतै, करै छै। बुझला? मतलब और तोरा सबके कोनो काम नहीं हो, एतबे किए की कता करे नहीं करे से तोरा सबके जानकारी तो लेत रहे छी। तहन करे किया छहक? के करे? तू देखली? तू करे छह। हम करे छी? मतलब हमर बेटा झूठ बजतै? ओ धिया पुता देखली हैं? तऽ केकरो तऽ बात दे रहै, हम कतऽ से नहीं करबै? तोरा नहीं चिन्ह कि ई मंगला चाचा है, नहीं चिन्हे। चिन्ह कन करे है, कन झूठ सब फूस के ठीक केकरो नहीं इल्जाम करल नहीं छै, लगा बुझला कि बुझली नहीं? ने? ज्यादा अथी है तऽ माय बाप के कह कि शादी कऽ किया देता। हम बियाह करब? किया करब बियाह? कोनो हम कुमारे रहब बियाह कुमारे तोरा रहता। कहै से बियाह करली, तू हमर गार्जियन छी? आ एनी ओनी करे छै, आ कोनो बात अगर उठला कोन तऽ कथी फेर एनी ओनी करै छै? कुछो नहि पंचायती करै छी। बैठा देबा घर पर, बुझला कि पंचायती नहीं? बैठा, हम कुछो करबै तब ने पंचायती बैठेबही। से तऽ हम वक्ते एहन बतेता। ओहन में से नहीं छी जे कोनो तू सोचै छी। हमर बेटा झूठ बजे वाला नहीं है, समझदार है, बुझला? हम ओहने आ छी। चिन्है नहीं है से आँय? वाला बात नहीं है। हमरा बारे में कोई उंगली नहीं बता सकै। उंगली नहीं बात बता। करे ला आबै छै अखन। से- जो जो अपन काम कर। कथी काम करते समझा देलियै हन। समझा आइ देलियै। दिन से अगर एहन चक्कर रहला ना, समाज सेवी छी, तब की, गाँव के मुखिया आदमी छै, छी, खराब नहीं है। सरपंच छी। गेला कि नहीं गेला कि हम सीधे कह देबू। अरे तोरी बे, एकरा केना पता चलि गेलै करिकबा के कि हम ललिया छोरी से प्यार करै छियै? सार कहीं जान गाँव में जाके पूरा भंडार नहीं फैल दे, सबके पता नहीं चले। ऐसे पहले कि पूरा गाँव में हल्ला भऽ जाए, छड़ी के लऽ के भागे पड़तै, कुछ ने कुछ करे पड़तै। जाइ छियै टोला पर, कते दिन से कहै जाइ छै काका कतऽ जाइ छथिन, बहुत दिन पर देखलियै ने, गोर लगै छी। कतहु जाइ नहि छियै। तऽ अरे ओ झुलनी नहि छै? हँ, की भेलै से? अरे जकर ओ बेटी छै ललिया, हाँ, ओकरे बजेने छलै हँ, तऽ वएह गेल छलियै, कने गप सप ओहिठाम जे छलै ने। हाँ। हँ, से सब भेलै हँ। अच्छा, तऽ की सब गप भेलनि? अरे बेटीके बियाह करतै, बुझलहक ने, तऽ वएह हमरा बजेने छलै हँ, तऽ कहलकै, तऽ आब लोक कहै छै तऽ हमरा तऽ आब कहलकै या तऽ कतहु देखै छियै नीक लड़का भेटतै, हँ, एकटा नजरमे छै तऽ करा देबै। करेलासँ लोकके जे छै से नहि बुझलक हँ, ई सब धर्मक काज छै। काका, धर्म के काज जतऽ रहै छै ओतऽ लोक धर्म के काज करै छै। ओकरा धर्म के काज एहन नहि कऽ देथुन, बुझलखिन? हाय, केहन गप करै छ। सुनत आँय, ना। कते सुन्दर लड़की छै, पढ़ल लिखल लड़की छै, गुणवान लड़की छै। आँय, कोनो लड़की ऊपर से ने देखै छथिन जे बड़ नीक गुणमान छै, आ हाँ। अंदर में की छै से ई बुझै छथिन? अंदर में? हाँ, हमरा करिकबा कहलक, कलुआ नहि छनि, जे ई मंगला संगे मिलै जुलै छै, बुझलखिन? प्यार प्रेम करे है मंगला से। के के? ललिया। यानी तोरा कलुआ कहलका? हाँ, जुलनी के बेटी जहन से आ ई एकरा नीक उद्धार करै छथिन, नीक घर बर करै छथिन। काल्हि भने फँसि जेती तऽ कतऽ भऽ कऽ रहती से पहिले सुन कहत। सुन सुन। की? हमरा कतौ केओ कहने छल आ कि ई लड़की हम एक दिन देखलियै ने, तऽ हम पुछलियै ई बचिया के छै? अच्छा। हँ, तऽ कहलकै फलाँ फलाँ के बेटी छै। तऽ एकटा बात तऽ छै ओकरा हम देखै छियै कहियो ओकरा अङ्गनामे कहियो ओकरा अङ्गनामे कहियो ओहि रास्तापर ई सब हमरा तऽ भेंट होइत रहै छै हाँ। लेकिन हम नहि जनै छियै जे भाई एते कैरेक्टर के ढीला छै ई तऽ बड़का जुलुम के बात छै बहुत कैरेक्टर के ओ ढीला छै बुझलखिन एहन काजो नहि करिए दोबारा अपन जे ओकर माय आ कहलकै ना मंगला छौड़ा केहन चंगड़ा छै आँय ओकरा गाम में कोई नीक लगा कहै छै आँय उ तऽ नीक छेबे नहि करे तऽ ओकरा के नीक कहतै लफुआ लुचंगा सुना छै ना एहिसँ पहिनहु हल्ला उठल छलैया सुन बुझथुन हँ ओ चौक चौक छै ने हाँ। चौक के ओहि भाग जे बस्ती छै हाँ हाँ एहिमे का कोनो लड़की छलै तकरा संगे काँदन छलैया तऽ छोड़ी के तऽ बियाह कऽ देलकै माय बाप एकरे चलते तोरो बुझल छौ? हाँ आब एकरे देख। चलते छोड़ी के बियाह कऽ देलकै आब एकरा पर लागल छै बुझलखिन भन्ने एहि हमरा- छोड़ा के कामे छै सुना, एतबे, की भन्ने करतै? हमरा सतर्क कऽ देलक हैं? एहन काज नहि ना, करी है ना। बुझलखिन ने तऽ काल्हि भने बियाह देथिन आ फेर नहि मंगला नहि साथे भागि हम तऽ जेतै मुँह पर कहबै उएह ने तऽ कहबै कतऽ जे इज्जत बेटी के जेतै? पहिने से एना छ ओकर हमरा माय गर्दन में सुनथुन चाकू ने, ओकर लगेबा माय जे कहलकन ने तऽ एहि कानसँ सुनथुन एहि कानसँ निकालि देथुन भऽ गेलै समाजक लोक की करतै आ नहि अथी छनि तऽ कहथुन जाकऽ जे एना एना नहि, करैया हम बेटी। कहबै कि हम बुझलखिन? छोड़ऽ नहि तऽ वाला। ओकर माय तेहन हैं? छै, झोंटा उजाड़ि लेतै लोकके राहरि सबसँ नहि, गामसँ नहि, हम बाहर कहबै। छै अच्छा, जा, बुझलखिन जा। हम तऽ जाइते छी ओहो ललिया छै गे की बात बड़ सुनै छियै आइ काल्हि घूमै छै हम कोनो आइ से नहि घूमै छी हाँ, हाँ। बच्चे से घूमै छी टोल पर नहि नहि आइ काल्हि कनि विशेष घूमे लगली हन सुनै मे आयल हन कह की चाहै छै तू कह की चाहै छियै तोरा पता हो चलि गेल होतौ एतबे बात मे आइ गे कह की चाहै छै तू मंगला ने हो चिन्है छी मंगला के हाँ मंगले ने है गे कनि ज्यादा तोरा बुझाइत होतौ तो नहि चिन्है छही तऽ तो कह ना हाँ हम तऽ हाँ मंगले छी कह हाँ। सुनै छियौ मंगला जोरे आइ काल्हि खूब इधर उधर रहै छी किधर बाध बन हाँ रहै छी हूँ कथी तोरा चले कोनो दिक्कत तोरा पेट में दर्द तऽ नहि उखड़लो हमरा पेट में किया दर्द उखड़त बुझलही लेकिन ठीक नहि कऽ रहल छी की ठीक बुझलही? नहि कऽ रहल छी से कह ना। हम तऽ देखबे नहि केलियै नहि तऽ ओहे पर दुनू के तेतारि दितियै ए ए कथी हमर बेटा देख के एलो तऽ कहै छलो घर में बार बार गेल ना गरजू एलन हैं ना तोता तार देती बाप नहीं हो नहि कहै। तऽ बुझी हमही सब छियो तोहर गार्जियन हैं? बुझली ई हमर मैटर छी तोहर मैटर मैं आ से चढ़ा हमर बना के रखने हो पर्सनल मैटर। से मैं वो काम नहीं बुझले? देतो बुझली कि नहीं पर्सनल मैटर फेर कथी कहि दै पर्सनल छियै, मैटर? हमरा माय बाप के बीच में नहीं ला कथी, माय बाप- हमरा से बहस कर रहल छै ना तोरे से हमरा बहस करे छियो ठीक नहीं करे छी अपन टेकर बुझली देख ना अपन टेकर लफ देख सब ना करता ऊ ऊ लफ करके सब। बुझली घसगरनी मौगी सबके समोसा कथी खिया खिया घसगरनी? के तू की करे छी से तोरा तोरा बारे में नहीं बुझल है हमरा हमरा बारे में कहते झूठ हैं? फूस धागा भैते ना तो- लगे है बुझली साच बात ककरो कहे ना चोर तो बाजे लगे जोर कटकटा से के चोर बाजे जोर से अच्छा ई अच्छा हमरा से तो टेकर पता है देखा। चल रहले कि के चोर है के जोर से कहै बोले छै, आज के बाद ना एहन एहन हैं? अब कहै छै जे कथी? बात पूछला हमरा रोकिहे नहीं रास्ता में से नहीं कहि नहीं दै हम छी। एक बार आप कहबो शादी भ गेलो से बुझलियै? कहबो सह ना होतै ने हमर शादी की देखियै हाँ। देखियै एकदम तोरे जका बैंड बजा के। तोरे जका सिंघाड़ा हाँ। मिठाई खिया के आ कहै छी जे चौरी में हाँ, लाइन हाँ। मारली चल हम जो तऽ छी रास्ता एकदम धऽ एना ओना कऽ के रास्ता सीधे। धऽ चल कथी रास्ता धऽ के आज के बाद टोकिहे नहीं मोहक पता नहीं मुंह में तो मुंह देबो। टोकबो नहीं करबो मुंह में तोरा। हाथ देबो। तोरा मैं से मुंह में बिना हाथ की बात देबो। है, ज्यादा मुंह में हमरा हाथ आगे देबो। बात नहीं मुंह में कर। हाथ देबो नहि कहै छी नहि किछो कहै छी तऽ मलहवा के है मुँह मे हाथ देबो से कहि दै छियौ बोहक पोता रे हम वेट करै छी या किछो करै छी तऽ ई वाला ने बीच मे दरार भऽ रे बाप कसा दुनिया रे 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 बौआ रे सुन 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 मंगल हाँ काका की हाल छौ रे ठीक है तू अपन बताबा ना अरे लुंगी गंजी में छै रे एते की? गरीबी आबि गेलो लंगे चलू कल दियै हो नहीं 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 कहलियौ जे छौड़ी सबसँ बातचीत करै छी रुपैआ पैसा ऐंठते हेबही तऽ कनि स्मार्ट बनि कऽ ने रहमे हम ओनाहिते स्मार्ट लगै छै बुझला हा हाँ। छौरी मौगी पटाबे के लेल स्मार्ट बनना जरूरी नहीं है ई स्मार्ट रहे के चाहिए दिल दिल हाँ। अच्छा ताहि लऽ कऽ लुत्ता की कहै छै जूता लाइ जतऽ भेल ततऽ खेलहुँ हँ आइ तक देखला हन रिकॉर्ड है रिकॉर्ड है तोरे नहीं आय ई साफ रहे के चाहिए ई में जब मैल रहता हाँ। तो कुछो नहीं होय वाला है आ कोई नहीं ठीके पूछता कहै छै बूढ़ो भऽ घर जेबै, ई पर साफ रहता खर नहि आ कान पर बीड़ी हैं कहलकै बाप मरि गेल अन्हरिया में आ बेटा के नाम पामर हाउस अच्छा नहीं। रोकला तू हमरा कथी ला से पहले बतावा ना मुद्दा पर रे, आवा ओ कोन कोन टोला छै चौक के ओहि भाग ओहि छौड़ीके तऽ जिंदगी बर्बादे कऽ देलही केना केना कऽ जे छै से ओकर जे छै से झाँपि पोति कऽ बियाह केलकै हाँ हाँ आब सुनै छियौ जे चोंच गामोमे मारऽ लगलियै हैं तोरा कोनो दिक्कत होई है दिक्कत हाँ दिक्कत होई है दिक्कत अखन तक नहि भेल हँ हाँ तऽ लेकिन जखन बौआ रे सुन दिल जखन थामि गाम के वाला रह। के दिक्कत हुअ लगतै ना हाँ तऽ ई जे सोझ छी ने सोझ नहि रह देत, एना एना चलऽ पड़तौ। तू दिल थामि के रह, बुझलह? हैं? आ तू देखैत रहिया। आ तोर तू ललिया के पाछू पड़ला रे, हैं? ललिया के की चाहै छी कि ललिया के अपना जाल में फंसा कऽ आ लऽ कऽ एहिठाम से फुर भऽ जाय आ गाम के जे है से नाक कान कटा दिए? सुधरि जो बौआ रो, सुधरि आ नहि जो। सुधरबै तऽ तू कथी करबह? की कथी करबह? की करबह? तू कथी छ, मुखिया सरपंच छ? सुन, की समिति करबो छ? सुन ना, की करबो? की गधा अनबो, हाँ। मुंह कारी ए। कऽ देबो, जूता के माला पहिरा के छौरी है पूरा गाम राजी में। छौरी है राजी तऽ बनल है बाजी, थाना पुलिस कोर्ट कचहरी कुछो नहीं कोई उखाड़ लेते। अच्छा, छौरी कोई ना राजी कोई उखाड़ छौ। लेते, तब की बात कर के कहलके हैं? हमरा जे चुगली कहलक एकदम ठीक कहलक हैं? दिल के हैं? थाम रखा, आँख के चश्मा हटा के फाड़ के देखी है, बुझलह ने? तोरा सबसे कुछ उखड़े वाला नहीं है, आ जे करे के होते से कऽ लेबी हम। अच्छा, देखबै छियौ तोरा की करै छ से। देखै छियै, जाकऽ कहै छियै, काकी कतऽ हड़बड़ायल जाइ छथिन? हिनके खोजै छलियै, हिनका घरे जाइ छलियै हम, तऽ हमरा ततै भेट भऽ गेलखिन। तऽ की बोलू ने? काम ई अछि जे लाली बुआ जे छनि तऽ जवान भऽ गेलनि, बियाह करा देथिन ने, से पहिले कहू। ये कनिया, अपने मोने जे छै से कतहु हटिया पेठिया पर जाकऽ बेच दिए। अहाँके नजरमे यऽ कोनो लड़का बे? ओकर बाप तऽ जे छै से हमर देखबे करलियै हन, फोन केलखिन हन कि जे एना करू जे हमरा आबै छै। देखै छियै विदेशिया आदमी सबके, विदेशवला 2 साल 3 साल पर आबै छै, तऽ आब हुनका आबैएवला टाइम पुरि गेलै हँ, तऽ कहलखिन जे कोनो लड़का सब देखै लए। तऽ आब तऽ कहलियनि, हुनको कहलियनि घंटी काकाके। सुनो तऽ, घंटी काका के कहलखिन। अहाँके यऽ कोई ऐसा- नजरमे? हमरा नजर में तऽ लड़का बहुते छै, लेकिन बेटी चालि चलन नीक करतन तब ने। की करै छन से किछु पता नहि छन। हम की ओहि बाजि दुआरे रहल छी? घरे जाइ ये कथी छलियै। हमरा बेटी के भेलै? तऽ देखियौ, सुनथिन तब पढ़ै ने, लिखै से छै हमर पहिले बेटी, कहत घर ने। के काम काज सब करै छै। पढ़िए कथी लिखिए के सब चीज भऽ जाइ छै, से आब पहिले की कहत करै ने। छै? चालि चरित चालि चलन के बेटी खराब भेल जाइ छन, बुझलखिन? सुनौथ हमरा केहन कनिका- बात बजै छियै? सुनौथ ने पहिले, ई कलुआ नहि छन? हाँ। कलुआ हमरा कहलक जे मंगला जे छन से मंगला से बेटी मिलै जुलै छन, है, एहि उ दुआरे कलुआ जाइ की छलियनि कहत? घरे, उ बुढ़ी बुझलखिन? मचरा टटीबा तऽ अपने छै, कहै छै ओ रखबै नोखरि पर गए, उ की बाजत? देखथुन, अभी नहि पतियाइ छथिन। उ केहन मंगला खराब लोक छै जे टोला पर के छौड़ी के देखलखिन, एते केलकै जे ओकरा माय बाप बियाह कऽ देलकै, से पता सुनू। छनि कि नहि छनि हिनका? से आब पहिले मंगला कहत। दुनिया साथे आँय? जे भेलै, लेकिन हमरा बेटी साथे एखन तक जतऽ मिलै छै, हमरा घर दुआर जतऽ जे बात होइ छै तऽ भाय बहिन जगती रहै छै, आ देखथुन हमरो तऽ जाउते अपना- नहि। सुनत, अपना नजर से देखथिन तखन विश्वास भऽ जेतन ना। हाँ। कहत पहिले हेतन ने विश्वास? ई बात नहि होइ छै। तऽ नजरो से सुनत, एहन समय एतन जे नजरो से देख लेथिन सुनू, आदमी, जे चूच कहै जे करतन, काला नीक चश्मा लागतन, पहिरै छै तऽ हमरा पहिले। दुनिया पूरा काले काले देखाइ छै। अच्छा, तऽ ताहि दुआरे काला चश्मा, खबरदार, सुनू, हमरा हम बेटी के सब बारे मे अहाँ काला एक बेर चश्मा बोलि सकै पहिरै छियै। छियै, बुझलखिन? जे एक और काला चीज- चश्मा अपने पहिनती, काला चश्मा अपने देखथिन नजर से जे के उड़ै छै, अच्छा, या नहि हाँ, उड़ै छै। देख लेबै अहाँके बेटी, अपना बेटी के देखू गो। देखथुन, हम ला, अपनो शरम बेटी के एको रत्ती देखै हेबे नहि छियै, करै छै, हमरा समाजक बेटी के बारे मे कहै छै, बेशर्मी तहिने। हम ने बेशर्मी छी, बेशर्म। कतऽ रहि गेली ललिया छौरी? ओना कऽ के कहने छली कि जते सवेरे हो तते सवेरे या, कते टाइम लगा देलकै। की भेलौ? बाप रे, हम डराइयो गेलियै। मुँह किया लटकल छै रे? मुँह लटकते केना नहि? हाँ? सुन न, पूरा गाँवमे सबके पता चलि गेलै, हल्ला भऽ गेलै। तोरो गाँवमे? हाँ, चल न, जते जल्दी तते यहाँ से भागि चल। तोरो टोलमे हल्ला भऽ गेलौ? हमरा टोलमे तऽ भइए गेल छै। करियकवा काल हमरा पूछैत रहे। हमरो करिकवा कहलक, ओहिके बाद जे है बुढ़वा भेटल है घंटी, से कहलक जे एना एना करै छी, सबके पता चलि गेलै एना एना। तेँ सुन, सुन, हम हम- तोरा खोए लए नहि चाहै छियौ। हमहूँ तोरा खोए लए नहि चाहै छियै। हमरा मायके पता चलतै ने तऽ ओ तऽ हमरा झिझि चढ़ा के घरमे सड़ा के मारि देतै, आ नहि तऽ ओ अपने मरि जेतै। आ हमरो गार्जियन सब शादी तय कर रहल है, दोसर जगह लड़की देखा सुनी करे है, ताहि दुआरे चाहै छियौ कैसे पहिले कि कोनो कदम हमर गार्जियन उठाबे, दुनू आदमी चल कहीं दूर भागि चलै छी। हम पाइ कौड़ी नहि लेके तू ले ली। पाइ कौड़ी छोड़ रखन, व्यवस्था भऽ जेतै। नहि होतै तऽ ई हनुमान एहन एकरे बनक धऽ देबै, भरना धऽ देबै। एहि रस्ते निकल, गाँव में हाँ ले जो। चल चल, इहे इहे निकल चलै छी।